आउ आइ शनि रवि जे होइ छै छओ मासवला तकर तकर कथा श्रवण कराबी। कथा बुझबै तखन जे छै से ओकर लोक कथा श्रवण कयलाके बाद ओकर फल बुझै छै जे की होइ छै केहन महत्व छै कथा श्रवण कराबी। कथा तऽ बहुत नमहर छै परन्तु एकरा हम क्षेपक कऽ कथा श्रवण करा रहल छी। जे मिथिलामे प्रचलित कथा छै मिथिलाके जे व्यवहारके जे अनुसार पुस्तक छै ताहि पुस्तकके आधार लऽ कऽ कथा श्रवण करा रहल छी। सभसँ पहिले जे छै से व्रत, ई रवि व्रत कयलासँ की फल होइ छै से श्रवण करी बुझियै। तऽ ई रवि व्रत कयलासँ धन धान्यके वृद्धि होइ छै आओर पुत्र पौत्रके वृद्धि होइ छै आओर धर्म सेहो होइ छै आ नाना प्रकारके जे शारीरिक रूपके कष्ट छै तकरा छै से ताहिसँ मुक्ति भेटै छै। एकर कथा श्रवण कराबी जे नेटपर सेहो छै से हम एकबेर देखलियै चेक कऽ कऽ जे कथा जे हमरा जे आधार भेटल पुस्तकके ताहि हिसाबसँ कथा छै कि नहि छै, लेकिन ओ कथा नहि हमरा भेटल। कथा श्रवण कराबी। कहलखिन एकटा छै से एक रङ्ग नामके ब्राह्मण रहथि हे आओर ओ ब्राह्मण छै से बहुत गरीब ब्राह्मण रहथि हे। तऽ कथाके अनुसार छै जे एक गाँवसँ माँगि कऽ आनथि तैयो हुनका एके तामा होइन आ दाना, आ दू गामसँ माँगि कऽ आनथि तैयो हुनका छै से एके तामा दाना होइन। तऽ हुनका दूगो बेटी रहनि तऽ हुनकर पत्नी कहलखिन ई छै से एतेक छै से कम दानामे छै से नहि होइए भोजन कयल, तऽ बेटीके छै से भगा दियौ, निकालि दियौ घरसँ। कतय निकालि दियै? बाड़ीमे जे साग छै सएह सागे पात खुएबै आओर चारपर जतेक कुम्हर फड़ैए सएह खुआ कऽ कमसँ कम बेटीके कतय भगा देबै, पालन पोषण करू। कहलखिन नहि, एतेक जिद ठानि लेलखिन हुनकर पत्नी जेकि हुनका छै से बेटीके लऽ कऽ आ जङ्गलमे जा कऽ छै से छोड़ि देलखिन। जङ्गलमे जा कऽ जहन छोड़ि देलखिन आ बेटीके लऽ जा कऽ तहन छै से ओतय जे वनसप्तो रहथिन से निकाललखिन, किया छोड़ै छलखिन, बड्ड गरीब छी से छै से नहि पालन कयल होइए। तहन पत्नी कहलखिन जे एकरा बेटीके छोड़ि आउ, तैँ छोड़ि देने छी, छोड़ि रहल छी। जँ ओतयसँ छोड़ि कऽ विदा भेलखिन हेँ तहन छै से ओतयसँ जहन आगाँ बढ़ला तऽ देखलखिन जे बहुत स्त्रांगणसभ बैसि कऽ ओतय छै किछु किछु कहानी कथा कहै छथिन आओर छै से पूजामे लीन छथि। ओतय बैसि कऽ कथा श्रवण करय लगलखिन तऽ कथा बड़ सुन्दर लगलनि। तऽ ओ कहलखिन कथा कथीके छै? कहलखिन कथा छै जे सूर्य नारायणके छनि, रविक कथा छै। कथा श्रवण कयलासँ जे चीज अहाँ मङ्गबै, जे चीजके मनोकामना करबै तकर नगुना भेटै छै। कहलखिन ठीक छै। हुनका होइन जे कथा ककरा लगमे कहियै, की कहियै, केना कहियै। आबि गेला घरपर। जहन घरपर आबि गेला तहन छै से अपन पत्नी लगमे छै से एलखिन, कहलखिन जे कनझोरबा कतऽ अछि? पुस्तकसँ कहै छी, ई कोनो बनावटीवला बात नहि कहै छी, कथा कहै छी। कनझोरबा कतऽ अछि? जेनाकि गहना गुड़िया राखऽवला झोरा होइ छै तकरा कनझोरबा कहल जाइ छै। तऽ कहलखिन कनझोरबासँ जहने अनलखिन तऽ हुनका छै से सोना चानी हीरा मोती जवाहर सबटा परिपूर्ण भऽ गेलनि। कहलखिन अहाँ कतऽसँ की सीख कऽ एलियै जे एते अहाँके प्राप्ति भेलै? एकटा कथा होइ छलैए ओतऽ जहन जङ्गलमे सँ छोड़ि कऽ बेटीके आबऽ लगलहुँ तऽ कथा बैसि कऽ सुनऽ लगलियै तऽ कहलखिन कथाके प्रभावसँ एते फल प्राप्ति होइ छै, सहीमे कते प्राप्ति भेलै से हमहूँ अहाँ करितहुँ से नहि हेतै? कहलखिन हँ करब। कहलखिन एना एना विधि विधान छै, सुनलियैए जे एकरा रविके व्रत छै, सूर्यनारायण कयलासँ धन धान्यके प्राप्ति होइ छै, पुत्र पौत्रादिके प्राप्ति होइ छै, काल कष्टके सेहो निवारण होइ छै आ धर्म सेहो होइ छै। करय लगलखिन हुनका धीरे धीरे से धन छै से हुनका अमार लागि गेलनि। जहन अमार लागि गेलखिन जखन जे बेटी रहितै तऽ जमाय आबि जायत कतेक सुन्दर लगितै। कहलखिन हुनकर पत्नी कहलखिन जाउ बेटीके देखियौ कतऽ अछि। जहन गेलखिन हेँ जङ्गलमे फेर वनसुप्तो छै से निकलखिन हेँ, कहलखिन जेकि हमर बेटीके जे हम छोड़ि गेल रहियै से कतऽ छै? जकरा वनके जङ्गलीमे रहऽवाली जकरा कहै छियै, जङ्गलीमे रहऽवला मानव मानवी होइ छै, ओ मानवी रहथिन, हुनकर अपन सभको कहल जे गेल छै पुस्तकमे। तऽ कहलखिन जे अहाँ जे जङ्गलमे जे बेटीके जे छोड़ि गेलियै तकरा लकड़हारा ओकरा शरण देलकै। लकड़हाराके जे छै से ओकरा जहन राखऽ लगलै बेटीके तऽ कहै छै माँ बापके धर्मसँ छै से धियापुता बाल बच्चा बढ़ै छै। हिनकर कथा श्रवण कयलासँ रविके व्रत कयलासँ छै से ओ बेटियोमे एहन प्रभाव पड़लै जे बेटी छै से ओ लकड़हारामे रहऽ लगलखिन। तऽ एक बर लकड़ी काटै तऽ नओ बर लकड़ी होइ, बड़ा ओकरा छै से लकड़ी कारोबार बढ़ऽ लगलै। तऽ कहलकै ई बात जे एना पता चलतै हमर राजाके तऽ हमरा किछु कऽ नहि दए, तऽ राजाके जाकऽ कहियै। राजा जाकऽ कहलखिन राजा एकटा हमरा लगमे दूटा लड़की अछि जे बालिका छै, कन्या छै, कुमारि कन्या छै, ओ एहन भाग्यशाली छै जहियासँ हमरा लगमे ओकरा शरण देलियै तहियासँ हमरा छै से नगुना छै से फल प्राप्ति होइए। से अहाँके जेना रानीके मुख छै पूरा शरीर छै ओकर ओहिसँ नीक छै से ओकर पएरक आङ्गुर छै ओकरा। ठीक छै। हुनकर जे छै से ओ जे ब्राह्मण जे छलाह से सोनार देशमे रहै छलाह हे। हुनका छै से एहि प्रकारसँ से वन बारीक हुनकर छनि से रहनि दोष रहनि, दोष जे छै से महथा हुनकर दोष रहनि, महथाके दोषके सेहो लऽ अनलखिन हेँ। महथाके दोस्तके लऽ आनि कऽ छै से कहलखिन ठीक छै, एहिके बेर बड़कीसँ जे अपने विवाह केलखिन हेँ आओर महथा जे हुनका दोस्त छनि तकरासँ छै से छोटकीके बियाह करा देलखिन हेँ। आबै गेला अयला अयला घरपर तऽ बहुत हुनका छै राजो काज चलऽ लगलनि, बहुत धन सम्पत्तिके बढ़ोतरी हुअ लगलनि हेँ। तहन छै से एक बेर छै से ब्राह्मण खोज करैत करैत पहुँचला। जहन पहुँचला देखलखिन पोखरिमे छै पनभारनी छै, पानि भरै छलखिन। ककर छै? कहलखिन फल्लाँ राजाके पोखरि छै। ठीक छै, गेला, कहलखिन जा कऽ कही जे रानीके जे अहाँके पिता आयल छथि। पिताके छै से कहलखिन, एलखिन तऽ देखलखिन, बड़ा छै से मान सम्मान केलखिन। कहलखिन पिताजी, स्नान करू, ध्यान करू, भोजन करू, जलपान करू। कहलखिन नहि, जाबे तक छै से हमर निर्णय अछि, जाबे तक हम रविके जे छै छओ छओ खण्डके जाबे तक हम कथा नहि सुनै छी, सुनाबै छी, ताबे तक हम भोजन नहि करै छी। से ई छठी व्रत छओ छै से रविके व्रत कथा जे छै श्रवण करऽ, कथा श्रवण कऽ कऽ जे छै तहने हम भोजन करब। लेकिन छठी रविके छै व्रत कथा करऽके हमरा समय कहाँ अछि? ई जे छै से एकर निर्णय करऽके हमरा समय नहि छै, एतेक समय नहि छै। तऽ नाना प्रकारके वस्तु घरमे सम्पत्ति अछि, खेबाक सब सामग्री अछि, भोजन करब, पहिरब, सोना चानी हीरा मोती जवाहरसँ कोनो हमरा छै से कमी नहि अछि। ई कथा श्रवण नहि करब तऽ हम जाइ छी। तहन ओतऽसँ हुनकर पिता ओतऽसँ जहन विदा भेलखिन, कथा की अनादरखिन सूर्य भगवानके, तऽ एकटा बनिआ लगमे रहऽ लगला। बनिआ छै से दलानपर जाकऽ रहलखिन तऽ ओकर बनिआके छै से बहुत 12 सालसँ छै से ओकरा बिजनेस व्यापार नहि चलैत रहै। तऽ कहलखिन जे हौ बनिआ, हमर कथा सुनब? सुनायल सरकारमे 12 वर्षसँ छै कहते नहि चलैए, से अहाँ कथा की सुनब? सुनब ने, कहीं तोरा कल्याण हेतै। ठीक छै, सुनाउ। जहन सुनबऽ लगलखिन हेँ 12 वर्षके, तऽ छै से हुनकर छै से जहन सुनलासँ छै से हुनका छै से बिजनेस व्यापार चलऽ लगलनि हेँ। बिजनेस व्यापार चलऽ लगलनि तऽ हुनका छै से पुछलखिन एकर विधि विधान की छै? विधि विधान कहि देलखिन हेँ जे एहि प्रकारसँ छै एकर विधि विधान करऽ। ओहिसँ आगाँ चलला है तऽ एगो कोढ़ियाके देखलखिन। कोढ़ियोके छै से उठऽ बैसऽके होश नहि। ओकरो जहन कथा सुनलखिन हेँ तऽ ओहो छै से स्वच्छ भऽ गेलैए, सुन्दर भऽ गेलैए। ओतऽसँ आगाँ गेला है तऽ एकटा पिपरा गाछ देखलखिन, ओहो सुखायल छलैए, जड़ि नहि छलैए। ओहो कहलकै जे सरकार, हम तऽ एना कहलखिन तो कथा सुनऽ, तोरो कल्याण हेतौ। ओहो कल्याण भऽ गेलै। ओहिसँ आगाँ गेला तऽ एकटा हरवाहा छलैए, ओहो कथा सुनलक। कथाके प्रभावसँ ओकरो छै से खेती बाड़ी चलऽ लगलै। ओहिठामसँ छै से आगाँ बढ़ला है तऽ फेर देखलखिन जे छै से एकटा पोखरि छै, पोखरिमे पनिहारनी छै। कहलखिन के छऽ? कहलखिन महथा राजाके ई पोखरि छै, हुनके पनिहारनी छै। कहलखिन ठीक छै, जा कऽ हम बेटीके कहक जे अहाँके पिता आयल छथि। गेलखिन हेँ, गेलखिन हेँ तऽ बेटीसँ कहलखिन बेटी, जे छै से ई हमर कथा सुनबह तहने हम भोजन करब, नहि तऽ भोजन नहि करब। कहलखिन हम कथा सुनब, कथा सुनाउ। कथा सुनलखिन हेँ तऽ हुनका धीरे धीरे आओर बढ़ोतरी हुअ लगलनि हेँ धन सम्पत्तिमे। कहलखिन हेँ जेकि जे हमर बड़की बेटी ओतऽ गेलहुँ, कथा नहि सुनलक, से सुनै छै, देखै छै ओकरा केहन दिन भऽ गेल छै जे ओकरा खाए खाए पर से प्रलय भऽ गेल छै, बाल बच्चा ओकर बिलटि गेल छै। कहलखिन पिताजी, एतऽ रहू, छै से अहाँ कथा श्रवण करबियौ। तऽ जहन छै से हुनका आओर बढ़ऽ लगलनि हेँ, धन धन आदि बढ़ऽ लगलनि हेँ। हुनकर जे बड़की जे रहनि बेटी ब्राह्मणके, तऽ बेटी ब्राह्मणके एतेक गरीब भऽ गेलनि जे जहन धियापुता खेला लए खेला केलनि, कहलखिन किछु खाय लए दिअ। कहलखिन हमरा किछु खाय लए की दिअ? मौसी लगमे चलि, हुनका भेँट केना, ओतऽ किछु खाय लए भेटत। गेलखिन हेँ, मौसी लगमे जा कऽ छै से खेलखिन हेँ। खा कऽ छै हुनका खुआ पिया कऽ छै से पान खुएलखिन हेँ। कहलखिन हेँ जेकि अहाँ छै से जाउ, घुमने आउ, हाथी घोड़ा सोना देखै छियै, जतेक छै से बाग बगीचा छै, घुमने आउ। जहन गेलखिन हेँ तऽ ओतऽसँ छै से पानके थूकि देलखिन हेँ, घोड़ाके जे दाना रहै से बिछकऽ खाए लगलखिन हेँ। तहन छै से प्रकारसँ छै से आबि कऽ कहलखिन जे देखऽके आदत छै से एतेक सामान खेला देलियै, तहन जे गरीबके जे बच्चाके जे लक्षण कहै छै से नहि गेलैए। तऽ कहलखिन जेकि बहुतो सामग्री देलखिन हेँ, बहुतो सामग्री देलखिन हेँ, जाउ अपन छै से बैसि कऽ खायब ओतऽ अहाँ, अपन हमर बहिनो खेला देबै। सूर्य नारायण देख लेलखिन, कहलखिन जे हमर अनादर केलक, हमर व्रत नहि केलक, हमर कथा नहि सुनलक, तकरा फेर धन देलकैए। आब कतऽ धनके सभटाके बिला देलखिन हेँ। बिला कऽ एलखिन हेँ तऽ जहन एलखिन हुनकर धियापुता एलखिन हेँ माय लगमे, कहलखिन हेँ जे बहिन किछु हमर देबो केलको सामग्री? किछु नहि देलकै। खूब गरियाबल। कहलखिन माताजी, हुनका नहि गरियबियौ अहाँ। सूर्य भगवानके शायद अहाँ व्रत नहि केलियै, कथा श्रवण नहि केलियै, तकर अहाँके फल अछि। हमर बहिन हमर तऽ बड़ किछु देने छलै, लेकिन सभटा हमरा बिला गेल छै। ठीक छै, जाय दे हमरा घरपर, ओकरे घरपर जाइ छी। ओकरा घरपर एलखिन हेँ तऽ बड़ा मान सम्मान केलखिन हेँ। कहलखिन हेँ ठीक छै, 56 प्रकारके व्यञ्जन बनलैए, हुनका भोजनके लेल देलखिन। कहलखिन जे बहिन छै से ई भोजन ठीक लगैए? कहलखिन एहिसँ बढ़िआँ तऽ हमर छै से गुड़ा खुद्दीके जे बनै छलै रोटी, सएह नीक लगै छै, बेसी स्वाद लगै छै। ठीक छै, तऽ ओहि दिन फेरसँ बड़का भोजन, नीक भोजनके व्यवस्था केलखिन। एहिमे तऽ देल अछि मांसाहारी भोजनके व्यवस्था कयल गेलैए। केलखिन हेँ, कहलखिन अजुका नहि, कहलखिन रे आइ तऽ काल्हिओसँ खराब छै। कहलखिन अहाँके एकर कारण इएह छै जे अहाँ सूर्य नारायण भगवानके जे अहाँ छै से गलती केने छियै, अहाँ व्रत नहि केने छियै, पिताजी कहलो पर अहाँ कथा श्रवण नहि केलियै, तकरे अहाँके फल अछि, ताहि दुआरे अहाँके एना देल भऽ गेल। समाज सङ्गे आइ सूर्य नारायणके व्रत करू, कथा श्रवण करू। जेना कथा श्रवण करलखिन, बैस कऽ पूजा करऽ लगलखिन हेँ, तहन छै सूर्य नारायण भगवानके जहन हुनकर से व्याख्या ओतऽ कथामे कहऽ लगलखिन हेँ, सूर्य नारायण भगवानके कान फाटलखिन। ई तऽ छै से कतेक हमरा खुशी मना रहल अछि, अयबाक चाही। केलखिन हेँ, लेकिन एकटा रूप धारण कऽ कऽ बदलि कऽ कहलखिन हेँ जे हमरा छै से बाबाजीके रूप धारण कऽ कऽ जे हमरा दान दिअ, भीख दिअ। के तऽ चेरी द्वारा छै से दान भेजलखिन हेँ, भीख भेजलखिन हेँ। कहलखिन चेरी द्वारा नहि लेब अहाँ, लेकिन हम नहि उठब। किया नहि उठब? जाबे हम छओ खण्डके हम कथा नहि श्रवण करै छी, जाबे तक पूजा करब ताबे तक नहि उठि सकै छी। ठीक छै। जहन पूजा खतम भेलनि हेँ तऽ डाला भरि छै से चावल लेलखिन हेँ, सब सामग्री लेलखिन हेँ, आबि कऽ छै से हुनका बाबाजीके देबऽ लगलखिन हेँ। आगाँसँ दान देलखिन हेँ, पाछाँसँ प्रणाम केलखिन हेँ। ओ बुझि गेलखिन, कहलखिन जेकि अहाँ हमरा सङ्गे छल केलहुँ, हम अहाँ सङ्गे छल केलहुँ, माँगू वरदान की माँगै छी, हम अहाँके पूजासँ, हम अहाँके अनुष्ठानसँ, अहाँके निष्ठासँ हम खुशी छी। लेकिन जे हमरा खुशी छै तऽ हमरा अहाँ देनहे छी, बहुत सभटा भरने छी। हमर बहिन जतेक गरीब छथि, अहाँके अनादर रहै छठि जे छै से रविके व्रत नहि केलखिन, कथा श्रवण नहि केलखिन, जे कारणसँ हिनका खायपर मुश्किल भऽ छनि, धियापुता सभसँ बौआइ छै दानाके बगैर, से हिनकापर खुशी होइए। कहलखिन ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ हिनका सभटा प्राप्ति हेतनि। ओहि दिनसँ हिनको छै से वृद्धि हुअ लगलनि हेँ, वृद्धि हुअ लगलनि हेँ तऽ सभटा छै से धने पुत्र हुनका भरि गेलनि हेँ। आब एतेक धनवान भऽ गेलखिन ई छठि जे छै से रविके व्रत करऽ लगलखिन हेँ आओर कथा श्रवण करऽ लगलखिन हेँ। कहलखिन जाकऽ देखियौ कतऽ बाहरमे केओ जे छै से भूखल नहि तऽ अछि, ओकरा भोजन करेबै। जहन ओतऽसँ विदा भेलखिन हेँ, देखलखिन हेँ जे गामक बाहर छै जे एकटा छै से बहरू अछि, बहरू भूखल अछि, ओकरा ओतऽ खाना बहुत दिनसँ नहि बनलै। कहलखिन जेकि अहाँ ओतऽ खाना किया नहि बनल हए? तऽ कहलखिन जे हमर छै से छओटा बेटा छलै, छओ चानन लऽ कऽ लाबऽ लए गेल से एखन तक घुरि कऽ अयला नहि। हमर पति छै से हुनका प्राण छूटल छनि, उत्तरमे सुतल छथि। हमर दियादनी सेहो बड़ा कष्टमे पड़ल अछि। ताहि दुआरे छलखिन हम कथा श्रवण करियौ, अहाँ रविके व्रत करू आओर कथा श्रवण करू, अहाँके कल्याण हैत। ठीक छै, अहाँ कहियौ कथा। जहन कथा कहलखिन हेँ तऽ हुनका छओ बेटा पुनः चाननके लकड़ी लऽ कऽ एलखिन हेँ। हुनकर पति सेहो जीवित भऽ गेलखिन हेँ। हुनकर दियादनीके दर दियादके जे समस्या रहै सेहो सभटा पूर्ति भऽ गेलनि हेँ। ओहिके बाद छै से एकटा आओर अछि। एहि प्रकारसँ जहन ओ आगाँ बढ़लखिन, एकटा बुढ़िया निर्घिन भेल छै से रहथिन, ठाढ़ भेल रहथिन। तकरा कहलखिन एना किया छी? कहलखिन जे हमरा छै से कोन देवताके अनादर केने छियनि, हमरा कष्ट अछि। ओकरो कथा श्रवण करेलखिन हेँ, ओहो निरोग भऽ गेलखिन हेँ। एहिसँ इएह स्पष्ट होइ छै जे छठि ई जे छै रविके व्रत कथा श्रवण केलासँ, ई जे छै से हुनकर कथा श्रवण केलासँ, रविके व्रत केलासँ जे आदमी मानवके हरेक प्रकारके मनोकामनाके पूर्ति होइ छै। मिथिलामे छै से ई व्रतके बहुत विशेषता अछि। आ हमर मिथिलाके, हमर बिहारके जे भी कतहु कतहु लोक छथि, जे सब छथि भक्त सब, से सब व्रत करै छथि। तऽ व्रतके कथा श्रवण केलासँ व्रत पूर्ण भऽ जाइ छै। तऽ छै से कथा छै से जहन व्रत करऽ लागब तऽ कथा श्रवण करी आ श्रवण केलासँ पुण्य फल प्राप्ति होइ छै, कथा पूर्ण होइ छै, व्रत पूर्ण होइ छै। हर हर महादेव। हमरा सङ्गे बनल रही। एहिना हम जे खोजि खोजि कऽ एहन एहन के से कथा सबके श्रवण कराबी, किया तऽ हम चेको केलियै नेटपर तऽ हमरा एहन कथा कतहु प्राप्ति नहि भेल। हमरा लग जे पुस्तक प्राप्ति भेल जे पुस्तकके आधारपर हम अहाँके सबके कहलहुँ, कथा श्रवण केलहुँ। हर हर महादेव। हमरा सङ्गे जुड़ल रहब। जय श्री कृष्ण।